पसीन पड़ी। जे चीज हम देखबो सेहे चीज गायब कऽ देतै। हम सब दिना ऊपरे रखने रह रहली, हमरा निमन लगैया, आ एकरा सुहेबे नहीं करे है। जे वो देखती से हम देखब, हम अपना पसंद के देखब नहीं। रमन वाली दो तरकारी सब खाइला बनाओ। ये कथी भेल? या सुति के उठलियो तखने से बुझाइए माथा फाटि गेल। है ये तो घर में दवाई दवाई नहीं खैलिया? खैलियो नहीं, आसान होइए कि माय के माय के मर जाबे। हाँ, हम दवाई दै छी, माथा में ठीक भऽ जायत। अचानक से केना यो माथा दर्द करऽ लागल अहाँके? की जाने गेलिए के माय के माय केने बता दे के मर जाबो के माय के के मर जाबो के माय के। आ आ रे अखने आके ठीक भऽ जायत, रुकू ने, हम हाथ लगा देली ने। हाँ यो अखने दर्द छू मंतर भऽ जायत। हाँ यो, अहाँ के हाथ में तो जादू हवे हे। सुनू ना। हाँ। किनकाइयो। हैया। हाँ किनकाइयो। हाँ हाँ हाँ। अब आराम बुझाइए? हाँ, कनी कनी अहाँ के हाथ में जादू हवे। अरे देखू ना, अखने दर्द छू मंतर। रे बौआ, कथी भेलै? देखी छी के माय, राइते से कई बड़ माथा दुखाए। तऽ खाना पीना नहीं बनता? गे माय गे माय। नहीं कानू ना, नहीं कानू ना, देखी छी अब एहनो में केना खाना बनत, कते पानी देखी ना, हमरा अपने केना ने केना होइए एकरा देखी छी ना। अच्छा सुन, एगो काम कर, सुन, हैं? हम तरकारी आनि देने छी। हाँ। तू अपने बना ले। अब नहीं बनबै वाला कनिया छै तऽ हमरा बनबऽ पड़बे करतै। हाँ बात बोल ना बात। आ सुन ना हे, एकरा ला कनिका खिचड़ी बना दे। जा जा, कथी भेल? एकदम मन नहीं ठीक हवे, अब खिचड़ी गोटा दे। कथी खाए बहा? कनका रुचिकर रही थी, दूगो तरुआ तैर दी थी तो गोटा आ जाए। तरुआ माय, दूगो आलू के दूगो कोबी के एकरा तरुआ बना दे। ठीक छै, जाइ छियौ बना। ठीक है भेल, अब माय बना देत, हम कहि देलियै। अहाँ खाली ठीक भऽ जाउ ने। नहीं, आ आ माथा दबावित रहबे ना। हाँ। हम बिना दवाइयों के ठीक भ जेबै अहाँ के अहाँ प्रेम कहबै से। तऽ हम भरि दिन हम माथा दबैबते रहि जायब। अहाँ नहि कानू ने, अहाँ कानै छी तऽ हमरा केना ने केना होय लगैत रहैया। अच्छा, नहीं कानबे। नहि कानू, नहि कानू। सुनू ना। हाँ। माथा कनी नरम बुझाया, अपना हाथ से दबा देलिए से। हाँ, हाँ। कहली कि ठंडी लागि गेली, गोर बड़ टेटाई के माय गे। गोर टेटाइया? बड़ टेटाई। ई गोर? हाँ। अब इहो गोरो हम ठीक कऽ देबै, कोन बड़का बात यऽ एहिमे। आराम बुझाइया तनिको? हाँ, अहाँ के हाथ पड़ी ने। हाँ। तऽ केहनो पीड़ा छू मंतर भऽ जाइ, कते जादू अहाँ के हाथ में से, की कहू। अच्छा, गोर दुखाइया अहाँके? रुकू ने, पहिले जाइत दै छी। राम सिया राम सिया राम जय जय राम। आए देखू त रे, ई सामान के काल्हुए कहली कि उठा के ले जइहे, यही तो धऽ देले है। देखो पहले। राम सिया राम सिया राम। इहो गोर दुखाइया? लाउ ने ई। राम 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 राम, की देखे के पड़ैया हमरा यही उम्र में। आए ढोलपुर वाली, ए ढोलपुर वाली, ए ढोलपुर वाली। ए, आबै छी, खाना बनबै छली। ए, खाना बनाबै छी अहाँ? तऽ कथी कहै छी? भऽ दिन कहाँ रहै छी? आए आई की होइत है देखियौ तऽ। आए कथी भेल अहाँके? ई पहिले दूध धरू। आए आई की लीला होइत देख, नजर न जाइए अहाँके। देखियौ की भऽ रहल छै, देखियौ। ओ भने ना कटा देती छौड़ा ई, की कहू की नहीं। राम राम राम, की देखे के पड़ल हमरा। यही दिन ला पढ़ैली लिखैली छौड़ा के, हैं? रे समाज में ना कटा देल हमर। रे निर्लज्जा पतितबा, कथी करै छी? नाम घिना देला तू सब हमरा। गोर जात में केना नाम घिना गेलू? बाप सबटा देखै छलो अंगना में ठाढ़ भऽ कऽ, दुनू गोटा के लाज नहि लगै छौ। तू देखबे करै छै गे माय, गे राइते से एकरा माथा दर्द करी, गोर सब दुखाइ है। हैं आ तू जतबे ते अपमान नहीं होतो तोहर। तोहर अपमान नहीं होय ताहि दुआरे हम जाइत रहल छी। सुन ने की कहै छी? बजाओ तो मौगी हवा के। रे छोड़ा इधर आ त। माँ या बाबू दुनू बजे हम जाओ। जाउ ने तऽ, जाउ ने तऽ की करब? हम अबै छी के, हम अबै छी तऽ फेर हम माथा चाटि देब। जा तू बाबू दूध लऽ कऽ चलि आलो, तू ओहिके लागी बजेले जो ने कनिया ला कनी चाय बना ने दे। जो रे सार मौगी हवा ए, यही दिल ला तोरा पढ़ैलू लिखैलू हैं। जो न मौगी कोचा में उका ले जो जो। तो कोचा में नुकाए वाला में बात कथी? ओकर राइते से माथा दुखाई। हाँ। हैं गोर दुखाई तो हम नहीं जाती तो के माई जतै आ माई माना अगर जाय देलकै तो माई के अपमान नहीं होते, ताहि दुआरे माई के अपमान नहीं होते से सोच के हम अपने जाते लगलिए। माई के अपमान होई छौ तोरा, पूरा समाज में साला तू नाव हमर कटवा देले, बुझले ना? भाग हमरा सामने में से जाओ, आ चाह बना के ले आओ, हम दूरा पर चले छी। ठीक छै, आनि दै छी। की भेलिए? नहीं कुछो, माय बाबू कहै छल बोल तू काम नहीं करै छै कहि के, तै के लागी बजै छलै कुछो। कहली कि अहाँ चलि गेलियै तखने से फेर कनी कनी माथ दुखाइए। फेर? हाँ। अच्छा वो कोनो बड़का बात नहीं, हम अखने हम ठीक कर देबै दवा, लेकिन एकटा बात कहू हे, आब जे कहूँ देह जताबऽ के रहत ने। हाँ। तो घरे में जाय देब। हाँ कहला कि अंगना में जे एना जोती छी ने। हाँ। तो माय बाबू चलि अबी बीच में तो डिस्टर्ब भ जाइत रहै तै हम घरे में जाय देब। हाँ तो चलू न, हमरा बहुते माथा दुखाइए, दबा दिअ न त। फेर से दुखाइए? हाँ। चलू घर में चलू, अखने हम दर्द के खत्म कर देब। चलू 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 तो। बोल ना आए बोल ना, कौन देले छियौ ना देखै छियै आए बोल ना आए त आए तू कैला एना कैला रहै छै आए। त छोटका बेटा के फोन है हमर। हेलो अबै छा? ए तू ई अबै छा कि कनियो अबै छ? आ आबा आबा तोहरे पता आशा बा आए। हाँ आबा ना आबा। हे भगवान, हमरा जेठका बेटा लेकिन छोटका बेटा के कहियो न दिमाग दिया हो। ढोलपुर वाली, ए ढोलपुर वाली, की करैत रहलियै? घरे छलियै, खाना बनबै छलियै। खाना बनबै छी? हाँ। ठीक है, बेसी बनाए बुझली। कथी भेलै? छोटका बेटा या छोटका पुतोह है अबैया, तेइसे कुछ बेसिए खाना बना देबै ना। कखन अबै छै हमर छोटका बेटा पुतोह? फोन कैले रहलै अभी कि अबै छी, गाड़ी पकड़ लेले है। तो हमरा ने कनी बतिया देलहुँ अहाँ। अहाँ लग फोन है से बतिया दू। है हमरा लग फोन कैले छलै रास्ता पर है अबै छी से बात कऽ के कहलै अबैत होतै। कखन एतै? ए अबते होतै कि चलू। छोटका बेटा पुतोह आबि गेल तऽ हमरो बढ़िए भेल। देखू वह बेटा चल आयल। देखू वह बेटा चल आयल। आ खुशी रह, खुशी रह, खुशी रह रे बेटा। बढ़िया से आयला है ना? हाँ बाबू एकदम बढ़िया, कोनो दिक्कत नहीं ना भेल? अच्छा ठीक। सुनै छियै? हाँ। कनिया के लाज लगै छै, आ चलि जाउ ने कनी देर। आ ठीक ठीक। आ सुनू ना, कनिया के आ बेटा के निमन से खिया। हाँ खिया ना खिया। आब कनिया तऽ बैठ। केना छ? ठीक छ ना? हाँ ठीक छी। रास्ता में कोनो दिक्कत तऽ नहीं भेल आबऽ में? नहीं नहीं कोनो। रे बौआ खाना पीना बनेने छियो, बैग तैग धो ले, हाथ पैर धो ले आ चल दुनू गोटा खाना खा लिह। चल माई, हम सब नाश्ता कऽ के आयल छियै, बाद में खा लेबै। ताले जाउ ने अहाँ। हेतै, ठीक छै। जो ना माई, बादे में खा लेबै, जो। ठीक छै, आबि जइहे। कहले सुनू ने। कहू ने। हमर रूम के जाउ बढ़िया से झाड़ि उड़ देबै, सफा उफा कऽ देबै, बिछाना सब मिला देब आ एहिमे आरो कपड़ा धोइल हवा, ओहिके सुखे ला धऽ देबै, आरो धोइ के तऽ ओ धो देबै। ठीक है, लू। कहले सुनू ने। हाँ, कहू ने। माई कहै छलै घरे के खाना खाइ ला, हम घर के खाना नहीं खियतै, से होटल से ले लायब ना। ठीक, हम लेने आयब। रमोल वाली, रमोल वाली। हाँ, ए छोटका आलैया। भाभी। खुश रहो, खुश रहो। कनिया, ओया कैला ठाड़ छा? घर में चला ना, चला। अब छोटको चलि अलै, अब माई के काम करे के जरूरत नहीं। कथी बाजै छियै? कहलिया। हाँ। छोटको चलि अलै। हाँ। कनियो चलि अलै। अरे, अब माई के कोनो काम नहीं करे पड़तै। उहे दुनू प्राणी अपन कर। हाँ। सुनू ना। हाँ। हम आप फ्री भऽ गेली आब। ए, एकदम। अब अहाँके कुछो होत तऽ हमरा कहब। तुरते कहब। चाहियो, जे चाहियो पियऽ के रहती ना, हाँ, छोटकिए के कहब बनबला। हाँ। बुझलियै? छोटकी दियादनी तो ओतनो नहीं करते। हाँ। हम दया पड़ल रही ना काके। हे राजा, हमरा माथा दबा देली, एकदम फ्री भऽ गेल छी हम, एकदम शांत बुझाइयो। ये तऽ कैला नहीं होत रे, ओहि काम में हम माहिर छी, माहिर। अब कहियो ओना दर्द करत ने, हाँ, एक बेर खाली कहि जाय। होते। बुझलियै? गैया। हाँ। इनका दुनू के अभी तुरते आलिए ने, खिया पिया दै छी तब ने हमरो सेवा करतै। जाओ, जाओ, जाओ। हाँ, जाओ। देखू, भाई आ कनिया चलि अलै, अब बेसी देर अंगनो में रहनाइ बढ़िया बात नहीं है। ताले घूमि कऽ अबै छी। का का करबै, की करे पड़ै छै? कथी गमकै छै? हे, सेंट गमकै छै। देखी तऽ, सेंट बान्हे जे अभी तक ला गमकै छै। बड़ा सुगंधी छै, खिचू में बड़ा नीक लगै छै। कहले सुनू ने, हम खींचै छी कपड़ा। हाँ। आ ई छलै अलगे राखि देले, इहो खींच दू ना। इहो हमी खींच दिए? की भऽ गेल, खींच दू ना। आ कहले सुनू ने। हाँ। हाली हाली खींचू ने, चलब ने पिज्जा खाए। पिज्जा खाए? हाँ। अही पर तऽ अहाँके हम फिदा छी। जल्दी जल्दी खींचू, हम जाइ छी ताले रेडी रह। ठीक है, जाओ। हम राजा। जा। हाँ, के देखते, खींच दै छियै एकरो। प्याजो सब बनाइए लेलियै, जाइ छियै अब। ठीक हबै या आय बौआ, आराम न कैला? ई कपड़ा फीची छा, अभी आइला, अब ये कपड़ा फीचे लगला। हाँ बाबू, की करबो? आ ई ई ई तू पहने छौ? हाँ बाबू, ई जो हो ना जे हमर हो, आ ई जे हो जे हमरा कनिया के हो। जाड जवाना, आइयो तो तू कनियो के कपड़ा तू ही फीची छा? बाबू, हम ओहो खींचै छियो। हे, खींच दे दै छी ना तऽ बड़ा खुश भऽ जाइ छै आ पूरा काम धंधा कऽ दै छै। बुढ़बा गेलै खेत पर में, अखन तक नहि एलै हँ, कखन एतै? आबि गेलहुँ? चलू ने, खाना खा लेब। जा, कथी भेल अहाँके? आइयो खेत पर गेल छलियै, खेत पर कोनो बात भेल? हँ, इम्हर ताकू तऽ, इम्हर ताकू ने। खाया की भेल आ की भेलै बुढ़बा के? बजबो नहि करै छै बुढ़बा।